अपन चैनल एससीएस मिथिला के करू सब्सक्राइब और बेल बटन जरूर दबा दिया ताकि हर खबर सबसे पहले पहुंचे अहां तक। एमहर दोसर तरफ विद्यापति सेवा संस्थान द्वारा भगवान श्री रामलला के प्राण प्रतिष्ठा से पूर्व आनंदपुर में अष्टयाम कीर्तन के आयोजन कयल गेल। 500 वर्षक बाद अयोध्या में भगवान राम के जन्मभूमि में बनल भव्य मंदिर में गृह प्रवेश के पूर्व संध्या पर विद्यापति सेवा संस्थान के तत्वावधान में आनंदपुर में अष्टयाम संकीर्तन के आयोजन कयल गेल। एहि मौका पर विद्यापति सेवा संस्थान के महासचिव बैद्यनाथ चौधरी बैजू कहलनि जे 8 करोड़ मिथिलावासी के लेल ई अत्यंत हर्ष और उल्लास के क्षण अछि। आइ हमर पाहुन राम एतेक वर्षक इंतजार के बाद भव्य मंदिर में गृह प्रवेश करऽ जा रहल छथि। अपना संबोधन में ओहि बात के दोहरेलनि जे जब तक पुनौरा धाम स्थित माता सीता के जन्मभूमि पर भी राम मंदिर एहन भव्य मंदिर के निर्माण नहीं भऽ जाइत अछि, माता सीता नारी सशक्तिकरण के एहि युग में भी अपन अधिकार से वंचित छथि, ओतऽ जल्द से जल्द एगो भव्य मंदिर बनबाक चाही।